अहाँ सब श्री जनता मावि खुरुड़ियाके प्रांगणमे रिले अनशन कथी लए शुरू केने छियै, कारण की? एहिठाम प्र सूर्य नारायण यादव जे छै व्यापक भ्रष्टाचार करने छै। व्यवस्थापन समिति जे छै से लेखा समिति गठन कए कऽ जे छै से ओकरासँ हर हिसाब लेलकै। 1 करोड़ 81 लाख भन्दा बढ़ी रकम ओ बेरुजू करने छै, हिना मीना करने छै, 1 करोड़ 81 लाख। तऽ इएह पैसा सबके हर हिसाब करैके वास्ते हमसब एहिठिन रिले अनशन करने छियै। 7 दिनके ओकरा समय सीमा देल छलै, जकर ओ पालन करै लए नहि चाहै छै। 20 गतेसँ एखन तक इसकुलमे हाजिर भी नहि छै। बाजारमे जाकऽ अनर्गल पत्रिका सबमे बात सब लिखाबै छै, सब बात झूठे लिखा रहल छै, अनर्गल प्रचार सब करै छै। कतहु सत्यता ओहि बातमे छै नहि। कोनो किसिमके हर हिसाब ओहिठाम इसकुलमे आबि कऽ बुझेने नहि छै, कहियो फर फारक करने नहि छै, कोनो बैठक करने। श्री जनता माध्यमिक विद्यालय खुरुड़ियाके प्र सूर्य नारायण यादव जी छथि। सूर्य नारायण जी, अहाँके विद्यालयमे रिले अनशन जारी छै। अहाँ पर 1 करोड़ 81 लाख के भ्रष्टाचार के आरोप छै। पठन पाठन में से असर पड़ि रहल छै। किया एहि पर ध्यान नहि दै छियै अहाँ? विद्यालय व्यवस्थापन समितिके दुईटा सदस्य आ गैर अभिभावक सब जे जकर विद्यार्थी सब नहि छै, तहूमे रामनारायण यादव जे विद्यालय व्यवस्थापन समितिके शुरूमे सदस्य रहै, अखनी जे छै से ओकर विद्यार्थी नहि पढ़ै छै, ताहि दुआरे सदस्य नहि छै ओ व्यक्ति। से व्यक्ति सब अपन सबसँ पहिले रामनारायण यादव जे छै, ओकर जे सदस्य पदसँ हटायल गेल छै, एकर लेल आन्दोलन कए रहल छै। आ एहि विद्यालयमे 2076 8 20 गते विभिन्न विद्यालय विभिन्न विज्ञापन भेलै, ओकर लेल परीक्षा भेलै। एहि परीक्षामे एहि व्यक्ति सबके सम्बन्धित व्यक्ति सब, नातेदार सब वा ई व्यक्ति सब जकरा कहलकै, ताहि दुआरे नहि भेलै। ताहि दुआरे ई व्यक्ति सब की केलकै? आब 2072-73, 73-74, 74-75 के हर हिसाबमे अनियमितता से कहि कऽ हल्ला उठेलकै। लेकिन हम अखनी की कहै लए चाहै छियै, हमरा लए सामाजिक परीक्षण, नियमानुसार सामाजिक परीक्षण आब 72-73, 73-74, 74-75 के लेखा परीक्षण छै। अभिभावक भेला द्वारा अनुमोदन भेल हिसाब छै। वर्तमान जे विद्यालय व्यवस्थापन समिति छै, एहि विद्यालय व्यवस्थापन समितिसँ अनुमोदन भेल हिसाब छै। हम 2076 8 7 गते प्रेस कॉन्फ्रेंस केने छियै सप्तरीमे। ओहि प्रेस कॉन्फ्रेंसमे अपन हम सभटा सामाजिक परीक्षण, लेखा परीक्षण, विषय द्वारा अनुमोदन केल, अभिभावक द्वारा अनुमोदन केल प्रत्येक प्रमाण देने छै। ई भ्रष्टाचारी एको रुपैआके नहि छै। अगर लेखा परीक्षणमे 1 रुपैआके भ्रष्टाचारी बेरोजू नहि देखेने छै। ई सब मात्रे अपन व्यक्ति सब जे नियुक्ति नहि भेलै, एकर लेल हल्ला मात्रे केने छै। ई व्यक्ति ई सब सरासर निराधार छै।